हमर विवाह दान भेल रहए तऽ नवका विवाहके तऽ बुझिते छियै एगो उमङ्ग एगो अलगे होइ छै तऽ सारि कहलखिन जे ठाकुर जी से कनि चलू ने चौकपर तऽ कहलियनि जे चलू तऽ रौद बहुते तेज रहै बहुत धूप रहै जे जम जादा रौद नहि रहैए ओ एहि ढङ्गके रौद रहै तऽ सारिके मानि लिअ लऽ गेलियनि चौकपर सभ किछु काज केलाके बाद कहलियनि जे चलू नाश्ता कनि कऽ लै छी तऽ कहलथि जे चलू नाश्ता कऽ लै छी तऽ कहलियनि ओहिठुन जा कऽ जे समोसा खेबै तऽ ओ कहला नहि नहि हम समोसा तमोसा नहि खाइ छी हम समोसा नहि खायब तऽ पुछलियनि जे अहाँ की खायब तऽ आगाँमे देखलखिन छोला आ मुरही तऽ कहै छथि जे हम छोले मुरही खा लेब तऽ हम कहलियै अच्छे हम तऽ समोसा खा लेब अहाँ खाउ ताबे छोला मुरही दोकानदार साहेबके कहलियनि जे भाय साहेब छोला मुरही हिनका दऽ दियौन तऽ दोकानदार कहला जे यौ भाय साहेब समोसा जे अगर खेबै तऽ गरमे गरमे उतरि रहल छै तऽ अहाँ खा लेब तऽ कहलियै अच्छा ठीक छै ओहि लए नहि कोनो बात छै हुनका दऽ दियौन तऽ फेर जहन ओ निकालखिन तऽ गरमे गरमे समोसा हमरा देला ताबे काल तक हमर सारि अहाँके खा लेने रहथिन तऽ कहै छथि हमरा जे आँय यौ ठाकुर जी हमरा खुआ देलहुँ छोला मुरही आ अपने खाइ छी सिंघाड़ा तऽ हम कहलियनि जा हम अहाँके तऽ पुछलहुँ हेँ कि पुछलहुँ हेँ कि नहि जे समोसा खेबै तऽ सारि कहै छथि अच्छे समोसेके सिंघाड़ा कहै छै ने हम कहलियै हँ तऽ कहला जे अच्छे हमरा धोखा भऽ गेल कहलियै अच्छा ठीक छै खायब तऽ खा लिअ तऽ कहलथि नहि आब पेटमे जगह नहि अइ से प्यास बड़ा तेज लागल अइ तऽ कहलियनि जे ठण्डा पीबै तऽ हमर सारि कहलखिन जे आब ओहो किछु हेतै तऽ कहलियनि जे पी लिअ ओहि टाइममे हमर सबके जहन विवाह दान भेल रहए तऽ लिमकाके बड़ा चला साहेबी रहै तऽ कहलियनि जे लिमका पीबै तऽ कहलथि हँ हँ पी लेबै ओ एकटा हुनको खोलि कऽ देलकनि दोकानदार एगो हमरो देलक हम अपन पीलहुँ ओ जे पीलखिन तऽ हुनका कंठ सेकनि कंठ सेकनि तऽ कहै छथि हमरा जे एक तऽ प्यास लागल छलए अहाँ केहन चीज पिया देलहुँ जे लगैए जे कंठ जरि जायत अच्छा चलू अहाँ घरपर आइ तहन इलाज करायब अहाँके।